कहलियै पता लगा ई सुतै कतऽ छै। पता लगा के एलै कहिया दोस्त दलान में सुतै छै। कहलियै खेला भऽ गेलो, 4 गो पुड़िया सिन्दूर के व्यवस्था कर। ओ 4 गो पुड़िया सिन्दूर के व्यवस्था केलकै। हमरा के दोस्त यौ सिन्दूर लऽ कऽ की करबै? कहलियै खेला। कहलक कोन खेला? संजोग एहन जे पाहुन जे सुतऽ लगै तऽ 1 लोटा पानि चौकी के तर में कऽ दऽ लै। अब नहीं कहब राति बिराति बाहर भीतर जाय के उठ के पीबे, भगवान जाने। हम खेला के लिए 12:30 बजे राति में उठलिए, भरलो लोटा पानि में जाको चारू पुड़िया सिंदूर के घोरि देलिए। एहि बेचारा के 3 बजे भोर में बेजान केलकै। राति में जे आउट गोइंग इनकमिंग भेल रहे से आउट गोइंग के लेल तैयार भेलै। उठेलकै लोटा, गेलै बाघ दिस। बाघ में जे बैस कऽ करऽ के रहे से केलकै। आ जखन धुओ के समय एलै, हाथ पर में एना कऽ पानि लेलकै आ से जे धो कऽ हाथ आगू करिए तऽ देखैया पूरा लाल बूंद। एकर करेजा सुखा गेलै। एकरा भेलै बस बेटी सामने बैसा गेल छलै से कोनो बड़का ढोरिया भरि से हबकि लेलक, से पूरा खूने खूनामे भेलै, बस बड्ड खून बहि रहल। भैया अहाँके झगड़ा तगड़ा भेल घर पर? नहि भैया, हिनका कहै छियनि ई भाई साहेबके, ई शर्टवलाके हाथ जेना कऽ मोड़लखिन। हँ हँ, झगड़ा तगड़ा नहि ने भेलै? बाप, बड़ा टेंशनमे बुझा रहलहुँ हँ एकदम। हँसि बाजि सएह यौ, जकर मामा गाम रहतै परिहार बुझतै, चिन्तित रहतै यौ। देखै छियै उमाशंकरके चदरमे गदर मचेने रहै छै। हँ बाबू, ओ एलै घर पर में कनिया रहे सुतल। कनिया के चिकल के हैया सुनै छी? कनिया कहलकै ये 3 बजे भोर में कोन बाप लागि गेल, की भेल? कनिया के कहलकै ये गेल छलहुँ हेँ बाध दिस से बसबिट्टी सामने बैसा गेल से कोनो बड़का ढोरिया हबकि लेलक, से बड्ड खून बहि रहल है। कनिया के करेजा सुखा गेलै। गे माय गे, गे दर दुनिया में एकेटा घर वाला एकरो जगह काटि लेलकै, किछो किछु भऽ जेतै तऽ ककरा धऽ कऽ रहब? उठले अरिया के कहलकै ये कतऽ कटलक? तो पाहुन कहलकै ये कुछ जगहे पर काटि लेलक, ने ककरो बता सकै छै ने ककरो देखा सकै छै। कनिया कहलकै हमरा तऽ देखा सकै छी ने, देखो। ई पाहुनो सोचलकै भाई कनिया के जब नहि देखेबै तऽ डॉक्टर के कोना देखेबै? इहो उठले। 2008 के बाद वाला प्रोजेक्ट छियै सरकार। ओ पाहुनो उठले ओरिया के ढेका खोलि कऽ धोती के कनिया के देखबै लए एना कऽ झुकलै। से जे झुकलै तऽ पेट दबेलै, पेट दबेलै तऽ गैस निकलि गेलै। ओ गैस जे निकललै तऽ फुफुआ कऽ निकललै, अजीबे टाइप के। कनिया के करेजा सुखा गेलै। कनिया कहलकै गमे गमे जाओ, बढ़िया नहि कटने गहुमन घुसि गेलै, अंदरे से फुफकार छोड़िए। हमरा ओती रातिमे फोन कऽ के बौआ रो जुलुम भऽ गेल। कहलियै की भेल? तऽ पाहुनके तऽ बड़ी मोटके गहुमन घुसल छै आ अंदरे से फुफकार छोड़ै छै, आब की करियै? कहलियै कोनो बात नहि, हमरा लगमे सब चीजके उपाय इलाज छै। कहलक की करबिही? कहलियै चिन्ता नहि करू, देखियौ गाममे कोनो बरही बा अछि? तऽ कहलकै से तऽ अछि। कहलियै कहियो ओकरा एकटा बबूरक किल्ला बना देतै, सारके वएहमे हुरपेट कऽ मारि दिअ। नहि कहब गहुमन मरलै कि नहि, मुदा फुफकार एखनो कहियो कालके छोड़ैत रहै छै। जी जी, अहूँके आउ जब नीक लागल हुए तऽ एक बेर जोरदार थपड़ी कनि सब गोटे बजा दियौ। आउ कार्यक्रम के एक कदम आगे लऽ चली। कमो कमो बजेबो ने तऽ पाइ देबे करबो। खबसूरता कमो बजेबो तऽ पाइ देबे करबो, चुप न। आउ कार्यक्रम के एक कदम आगू लऽ चली। हमर एकटा मित्र छै हमरा गाँव